जनकपुर उद्योग वाणिज्य संघक चुनाव खबर, चुनाव विश्लेषण लऽ कऽ उपस्थित छी। दर्शकवृंद, आइ हमसब विभिन्न व्यक्ति सबके, या आइ की कही, 2-3 दिनसँ लगातार चलि रहल अछि जनकपुर उद्योग वाणिज्य संघसँ जुड़ल व्यक्ति सबके अंतर्वार्ता, बातचीत, हुनकर सभक अनुभव। एहि क्रममे आइ हमरा सब लग एकटा व्यक्तित्व छथि जिनका व्यापार संघके चुनावके चाणक्य सेहो कहल जा सकै छै। ओ चाणक्य के छथि अहाँ सब अपने विश्वास कऽ लेने हेबै, बुझि गेल हेबै। निर्मल कुमार चौधरी। निर्मल कुमार चौधरी जनकपुर उद्योग वाणिज्य संघके पूर्व अध्यक्षो छथि, एखन मारवाड़ी सेवा समितिके अध्यक्ष वर्तमानमे छथि। तऽ हुनका संग हमसब आजुक जे एखन चहल पहल अइ ताहिपर बातचीत करै छी। सबसँ पहिने निर्मल जी, अपनेके बहुत स्वागत अछि। धन्यवाद। प्रचारे प्रसारमे लागल छी कि केना छी? सान्दर्भिक संघ छै हमर सबके, है ना, बहुत दिन सेवा केने छी। जी जी। व्यापारी सब नेतृत्व करऽके समयो देलखिन, तऽ सान्दर्भिक रूपसँ अभी उद्योग वाणिज्य संघके चुनाव छै, तऽ हमसब कनि चासोसँ देख रहल छी ओकरा, कनि दूरिएसँ देख रहल छी, लेकिन देख रहल छी चासोसँ। अच्छा, ई देखनाइ की भेलै? देखनाइ भेलै कि वास्तवमे गतिविधिके अनुसार जे उद्योग वाणिज्य संघके उद्देश्य है, जे उद्योग वाणिज्य संघके मर्यादा है, ओहि अनुरूप लोग जा ओहि रहल छै। अनुरूप लोग जा रहल है कि नहि जा रहल है। मतदाता से बेसी अभी उम्मीदवार के स्थिति की छै ओपर कनि विशेष ध्यान देबऽके प्रयास करि रहल छै। प्रयास कऽ रहल छी, लेकिन अहाँके घरमे तऽ हम देखलियै, या अहाँके जे एरिया अइ जाहिठाम ताहिठाम भोरोमे छलैए, कहलकै जे दाजो सुतल छथिन। चूँकि स्वाभाविक छै रातिमे अबेर भऽ जाइ छै एखन, तऽ तेहन समयमे जे छै सुतल छथिन, तैयो 4-5 आदमी छलै बाहरमे बैसल। एकर बाद दाजू एकठाम अहाँके बैसल छलखिन, ताहिके बाहरोमे छलै बैसल लोकसब। ई की संकेत करै छै जे दाजू एकदम सक्रिय छथि प्रचार प्रसारमे? नहि, सक्रियता छै, निष्क्रियता नहि छै, लेकिन सक्रियता की छै कि सकारात्मक सक्रियता छै। ने? आओर खास कऽ कऽ हमरा एरियामे अपनेके एकटा बात की कहब कि जनकपुर उद्योग वाणिज्य के नेतृत्व लेवला जे 3 व्यक्ति आगाड़ी आयल छथिन, 3टा व्यापारी, ओ हमरे वार्ड नंबर 5 के छथिन। अच्छा, घरों के आसपास से आगा बाजू। 2टा, एकटा हमरा घर के पछाड़ी छथिन, एकटा हमरा घर के बायां साइड में छथिन, एकटा और कनिका पछाड़ी छथिन। जी जी। तऽ सान्दर्भिक छै कि पूर्व अध्यक्ष के नाता से ओहिठाम अब हम पूर्व अध्यक्ष छी, तऽ हमरा बगलो में पूर्व अध्यक्ष छथिन राम नरेश जी, आ हमरा सामने में रमेश जी छथिन। जी जी। है ना, ओहिसे पहले राम रतन गुप्ता जी के तऽ निधन भऽ गेलै। हाँ, लेकिन वो सब मने वही एरिया के लोग 5 नंबर में बजरंगो जी छथिन, आ 5 नंबर में अपने के ललितो शाह छै। तऽ ओ एरिया कनि अध्यक्ष से भरी भराव एरिया छै, तऽ कनि चासो के विषय भऽ सकै चहल पहल रहै छै। चहल पहल रहै छै। अच्छा। आ जानकी मंदिर के बगल के एरिया छै, प्राइम लोकेशन छै, कोनो बाटे आयल तऽ लोक वही कोनो बाटे आयल तऽ जे है आब गतिविधि होइ छै तऽ लोग कनिका ओकरा देखलक, बुझलक कि की कारण से भीड़ है, तऽ ओ तऽ अनुमान भऽ जाइ छै लोकके कि अभी चुनाव के संदर्भ है, तऽ लोग वोट मांगे के क्रम में वोट अपन अपन बात। दोसर अध्यक्ष से अपने कनि फरक छी, अपने जे बात होइ छै खुलि कऽ करऽ वाला लोक छी। तऽ खुले के कहिए दियौ ने जे कथी कऽ रहल छी एखन, केम्हर छै अपने के? हम उद्योग वाणिज्य संघ के साथ में छी। है अच्छा, ने? जे नीक आदमी हेतै तकरे साथ में छी। नीक खराब के परिभाषा नहि करऽ चाहै छी, जे आयल छी ओहीमे से लाबऽके छै, है ने? जे नॉमिनेशन कयने छै, जे नेतृत्वके लागि आगाँ बढ़ल छै, ओहीमे से अपनेके वॉच आउट कऽ के लाबऽके छै कि किनका नेतृत्व देल जाय, एहिठामके व्यापारी किनका नेतृत्व देतै तऽ उद्योग वाणिज्य संघके भविष्य आओर उज्जवल होतै। ताहि पर गंभीरतापूर्वक विचार करैके एकटा बुझाइ पूर्व अध्यक्षके नाता से हमरो जिम्मेवारी छै। तो जिम्मेवारीके हम निर्वाह वहन करऽ करऽ चाहै छी, निर्वाह करऽ चाहै छी। अगिलका बेर चुनावमे तऽ अपने खुलि गेल रही, कहिए कहिए जे जितेन्द्र महासेठ के जितबाक चाही। नहि, अगिलका बेरमे एना छलै ने कि दुनू जितेन्द्रे छलियै, हमसब तऽ जितेन्द्रे कहै छलियै, लेकिन की छलै कि हमसब प्रयासो बड्ड केलियै, नहि केलकै अगिलका बेर वाला से बात नहि छलै, 2टा कैंडिडेट छलियै। तऽ हमसब पूर्व अध्यक्ष सब, वस्तुगत संघके अध्यक्ष सब दुनूके बुला के बहुत प्रयास केली कि एकटा सकारात्मक वातावरण बने, एकटा अमकी भऽ जाय, एकटा अगला बेर भऽ जाय। तऽ ओहिठाम सहमति नहि होबऽ सकलै। अब नाम कैला केकरा कारण से भेलै से बात छोड़ि दिए, लेकिन सहमति नहि होबऽ सकलै। हमसब कहलियै अमकी जे अतै से अध्यक्षमे चलि अतै, आ दोसर जे उनका जिनका जे है अगला बेरके लागि हमसब पूर्व अध्यक्ष 8 गो 9 गो बैठल छलियै, 20टा 22टा वस्तुगत संघके अध्यक्ष बैठल छलियै। हमसब कहलियै लिखित एग्रीमेंट हमसब करबै जे कि उनका विश्वासके साथ कोनो घात नहि होय, ताहि हिसाबसँ एकटा सकारात्मक मैसेजो जतै कि उद्योग वाणिज्य संघमे बहुत दिनों के बाद जे है निर्विरोध के वातावरण बनलै। तऽ ओहि प्रयासमे हमसब असफल भऽ गेलियै। जी जी। असफल भऽ गेली तऽ आब मार्केटके जे वॉइस छै, मार्केटके जे अथी छै, तैयो हम अगर अपनेके कोनो भी अथीमे मतलब उनका कोनो कैंडिडेटके साथ घूमऽके चाहे अथी करऽके से काम सब नहि करै छी। हमरा अपन काम करऽके शैली छै, हम ओहि अनुसार काम करै छी। जी, काम करऽके शैली छै ताहि हिसाबसँ काज करै छी, स्वाभाविक छै। आ अहाँ सबसँ सीनियर आदमी से लोकके अपेक्षा सेहो वएह रखने छै। आ एहिसँ पहिलकामे पहल केलियै जे सब सहमति भऽ जाय, ओहि बेर सब सहमति नहि भेलै ताहि दुआरे एहि बेर पहले नहि केलियै। हम की की कनिका दिक्कत की भऽ गेलै कि पहिलका बेरमे 2टा उम्मीदवार छलै। अच्छा। हम कि 3टा उम्मीदवार छै। 2टा मे तऽ समस्या भेलै तऽ 3टा मे आओर की हेतै? 2टा मे जब असफल भऽ गेली तऽ 3टा मे आओर कनि गंभीर समस्या भऽ जेतै। ताहिसँ कनिका हम कहली कि अब ठीके छै, मतदाते एकर निर्णय करथिन तऽ बढ़िआँ रहतै। मतदाते पर छोड़ि देलियै। जी। अच्छा, की लगैए त्रिकोणात्मक हेतै कि 2 आदमी बीच हेतै? चूँकि अपने एकटा विश्लेषक सेहो छियै, हमसब विश्लेषक रूपमे अपनेसँ पूछी तऽ। अब अहाँके की है ने कि चुनावके जे रणनीति होइ छै तऽ चुनाव कोनो करवट कखनो बैठ सकै। अच्छा। है ना। सबसे पहिले हमरा सबके बूझऽके बात की छै कि जनकपुर उद्योग वाणिज्य संघ कतेक गरिमामय संस्था छै, ओकर काज की छै, ओकर गरिमामे केना वृद्धि होतै, औद्योगिक व्यवसायीके केना सबलता प्रदान होतै, नेतृत्वकर्ता केना सबलता देतै, ताहि पर गंभीरतापूर्वक विचार करऽ पड़तै। तऽ सबसे पहिले एकर इतिहास बुझऽ पड़लै। जी। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ नेपाल के दोसरो जेठो उद्योग वाणिज्य संघ छै जे 2009 साल में स्थापना भेलै जनकपुर व्यापार संघ के नाम से। शनिवार के बाजार बंदी होए तेकरा लागि एकटा सरस्वती पूजा के दिन गंगा सागर घाट पर बैठक भेलै, ओहिमे जनकपुर व्यापार संघ के उदय भेलै 2009 साल में। हमरा सबसे जेठ छै मोरंग व्यापार संघ जे 2008 साल में। हम सब 2023 साल में जब नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के गठन भेलै तऽ हम सब ओकर संस्थापक सदस्य छी, है ना। 2009 साल से लऽ करके अभी तक के यात्रा आरोह अवरोह करैत करैत संदर्भ सब बदलैत बदलैत परिस्थिति सब बदलैत बदलैत चुनौती सब बदलैत बदलैत हम सब एहि अवस्था में छी। चुनौती सब राजनीतिक अस्तित्व अस्थिरता, आर्थिक अन्योलता, है ना, आर्थिक गतिविधि के जे अवस्था छै, आर्थिक मंदी के जे अवस्था छै, तऽ सबके बीच में समन्वयात्मक भूमिका खेले वाला व्यक्तित्व उद्योग वाणिज्य संघ के चाही। कैला नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ जब प्रदेश के स्थापना भेलै तऽ मध्य प्रदेश उद्योग वाणिज्य संघ के भी स्थापना केलकै। जी जी। है ना। और प्रदेश के स्थापना भऽ गेलै तऽ प्रदेश सरकार के संरचना एहिठाम स्थापना भेलै। अब प्रदेश के स्थापना से हम सब तऽ बगल के कॉन्स्टिट्यूंसी देखै छी स्टेट के अवस्था, जेना बिहार, उत्तर प्रदेश, है ना, जे सेंट्रल प्रोविंस के जे अवस्था छै ओहिमे केना बैलेंस मिलाबऽके। आब हुनका सबके तऽ बहुत दिन भऽ गेलै, बहुत यात्रा। जी। आब की छै कि एकटा स्थानीय भी सरकार छै जे अपना पूर्ण जे है स्वायत्त जे कहै छै ताहि किसिमके सरकार छै। एक बीचमे अहाँके चलि एलै प्रदेश सरकार, एक सेंट्रल गवर्नमेंट छै। अब स्थानीय सरकार भी अब कर के नीति लाबऽ जा रहल है, प्रदेश सरकार भी कर के नीति लाबऽ जा रहल है। आर्थिक गतिविधि हरेक क्षेत्र के लागी, हरेक क्षेत्र के विकास के लागी आर्थिक गतिविधि के अहाँ सबल नहीं करब तो हर क्षेत्र में फेल्योर भऽ जायत। जी जी। ताहिसँ ई आर्थिक गतिविधि ई दोसर टर्म जे मध्य प्रदेश सरकार के चलि रहल है, ओहू बीचमे अपने के जेना फर्स्ट बेरमे लाल बाबू राउत जी के पाला में जब मध्य प्रदेश के राजधानी घोषणा करे के बात अले तो ओहिमे जनकपुर उद्योग वाणिज्य संघ बहुत सबलता से काज केलकै। ताहि के लेल की छै कि गंभीर व्यक्तित्व चाही, है ना। तऽ ओ गंभीरता के साथ जे हरेक क्षेत्र के माननीय, मतलब ई धनुषा जिला के छोड़ के एक दूटा क्षेत्र के और छोड़ के एकटा हवा की देलखिन ई सब कि जनकपुर बहुत महंगा जगह है। जी जी। एहिठाम के रहनाइ, एहिठाम के खनाइ, तऽ एहिठाम के राजधानी केना बनायल जाय, माने विभिन्न किस्म के जे षड्यंत्र के जे बात सब हलै, तऽ जब आर्थिक क्षेत्र के बात अतै तऽ ओ आर्थिक क्षेत्र के नेतृत्व के ओकरा संबोधन करऽ पड़तै, है ना। तऽ ओहि समय में जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के नेतृत्व जितेंद्र महासेठ, हमहूँ सब छलियै साथ में, हम सब होटल वाला सबके बैठा कऽ, है ना, एहि पेशा से आबद्ध सबके बैठा कऽ, हमर होटल व्यवसायी विजय झुनझुनवाला भी मध्य प्रदेश के अध्यक्ष रहथिन, हाँ, हुनका बैठा कऽ और हरेक अथी से होटल वाला से कॉन्टेक्ट कऽ कऽ कि ई एकरा जे अपने सबके जे रेट छै ओकरा जे कहै छी बहुत महग छै, तेकरा कारण राजधानी घोषणा करैमे जे दिक्कत आबि रहल ओकरा केना संबोधन होतै। जी जी। है ना। लेकिन अहाँ ओना एनालिसिस करब तऽ अन्य ठाम से बेसी नहि छै, लेकिन ई जे हवा जे अलै, एकटा जे षड्यंत्र जे अलै, तेकरा तोड़ू, तेकरा केना ब्रेकअप करबै, तेकरा लागी बहुत गंभीर आ संवेदनशील नेतृत्व चाही, है ना। तो ओकरा ब्रेक करऽ ला हमसब मीटिंग कऽ कऽ अपन रेट सहित, रेट में एते परसेंट डिस्काउंट सहित जे है घोषणा करबै। जी जी। एकटा पॉजिटिव सकारात्मक संदेश ओहिठाम गेलै। इहो एकटा मध्य प्रदेश के जनकपुर धाम राजधानी हो, ओहिमे एकटा पॉइंट थप जनकपुर उद्योग वाणिज्य संघ देलक। मने एक कहके मतलब नीक नेतृत्व भेलासँ जी। एहन समस्या सबके जे छै तत्काल समाधान के एकटा बात बनै। वही पर हम आबि रहल छी। हमर कहके मतलब है व्यापारी उद्योगी व्यवसायी अरबों रुपया के संपत्ति जे है रिस्क खेलै छै कि, जी, जी। सारा घर व्यवस्था मकान जते रहै छै सब बैंक में रहै छै। 1 मिनट में रोड पर आ सकै छी आ 1 मिनट में चंद्रमा पर जा सकै छी। ओ अवस्था से ओ खेलैत रहै छै। ओ रोजगारी सृजना करै छै, आर्थिक टैक्स भरै छै, है ना। ओकरा टैक्स के सहूलियत, ओकरा उद्योग के व्यवस्थापन, ओकरा मजदूर के व्यवस्थापन के लागी अगर सबल आर्थिक नीति बनावे वाला नेतृत्व नहीं रहतै, बनवावे वाला नेतृत्व नहीं रहतै, तऽ उद्योग व्यवसाय क्षेत्र धराशायी भऽ सकै छै। तऽ हमसब की कहै छी आब कि मध्य प्रदेश सरकार के अभी दोसर कार्यकाल है, है ना। तऽ आब नीति बनऽ के समय आबि रहल है। कलका उनको टैक्स चाही, एहि क्षेत्र में जे उद्योग स्थापना होतै, व्यवसाय करतै, उनको सबके टैक्स चाही। तऽ ओकर संबोधन के करतै? हमर सबके एहिठाम के नेतृत्व के करतै? जी जी। तऽ ई तऽ करती जनकपुर उद्योग वाणिज्य संघ। मध्य प्रदेश के अध्यक्ष जहिया अते अते, लेकिन डे टू डे के वर्क जे जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष के करऽ पड़तै, ओकरा नेतृत्व के करऽ पड़तै। ताहिसँ जनकपुर उद्योग वाणिज्य संघ जहिया से मध्य प्रदेश के स्थापना भेलै, हाई स्टेटस में आके बैठ गेलै, है ना। आर्थिक क्षेत्र के सबसे सबल संस्था के रूप में जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ बैठल छै। तऽ ओकर नेतृत्व गंभीर होबऽके चाही, अध्ययनशील होबऽके चाही, है ना। हर चीज से अपन प्रस्तुति ढंग से करऽके चाही, तथ्य से करऽ सके, तेहन व्यक्तित्व के खोजी करऽ पड़तै। अच्छा, मने करीब करीब अपने झलक दऽ रहल छी कि केना, है ना। हम अब हम झलक नहीं दऽ रहल छी, हमरा बात से अहाँ की बुझऽ चाहै छी से बुझियौ, अच्छा। है ना। अहाँ अपन प्रेजेंटेशन से की बताबऽ चाहै छी से बुझियौ। हम की कहऽ चाहै छी कि केहन व्यक्ति चाहे, है ना। अगर हमर बात झूठ है कि नहीं, एहन व्यक्ति नहीं चाहे, केहनो व्यक्ति होला से होइ छै, तऽ ओकर परिणाम जे है दोसरे किस्म के होतै। पड़तै। जी जी। अभी संवेदनशील समय छै, गंभीर समय छै। हमसब शीशाके घरमे रहै छी, है ने? शीशाके घरमे रहैवला दोसराके घरमे पत्थर नहि फेंकै छै। आ अपने एहि क्षेत्रके विज्ञ सेहो छियै, स्वाभाविक छै जे समाजके जे बुझने छै, आ पूर्व अध्यक्ष भेलाके कारणसँ एतऽके व्यापारीके की समस्या सब छै, अपनेके की लागि रहल है? व्यापारीके बहुत किसिमके समस्या छै ने, बुझली। हरेक साल बजट अबै छै, एहने भनसारके दरबन्दीके समस्या होइ छै, कहियो कस्टमके अथीके समस्या होइ छै, अहाँके भनसारके समस्या भऽ जाइ छै, कहियो रेलवे बन्द भऽ जाइ छै, कहियो किछु बन्द भऽ जाइ छै। तऽ की छै कि आब जेना बहुत साल पहिले अहाँके रेलवे बन्द भऽ गेल, तऽ अब हमसब तऽ ई बुझै छी कि बहुत भनसार है, लेकिन की छलै कि ई बात खाली व्यापारी बुझै छै कि हमरा की असुविधा भऽ रहल है, से ओ व्यापारीके बुझऽ पड़ै छै। अब देखियौ संधि केहन छलै, टी टी अहाँके नेपाल मतलब रेलवे जनकपुर जयनगर जे रेलवे छलै ओहिमे एकटा भंसारके स्थापना छलै, ओकर हेड ऑफिस इंडियन मतलब कस्टम के हेड ऑफिस जयनगर, जयनगर से जनकपुर के लागि माल क्लियरेंस होइ छलै आ जयनगर से सीढ़ा के लागि माल क्लियरेंस होइ छलै। दूटा सेक्टर ओ देखै छलै ओहिठाम से। बंद भेला के बाद यह दीपावली, छठि, दशहरा, मतलब 2 बरिस बुझू ने कि व्यापारी सबके माल 7-8 8-8 महीना तक जयनगर के ट्रांसपोर्ट में रह के डेमरेज चार्ज दे के सड़ा के फेंकऽ पड़लै, एहन स्थिति चलि जाड़ के कपड़ा गर्मी में, गर्मी के कपड़ा जाड़ में बहुत एहन सामान छलै से नष्ट भऽ गेलै। तऽ हमर कहके मतलब है तऽ ओकरा लागि हमसब पहल कैली। तऽ पहल करऽ वाला नेतृत्व अगर सक्षम छै तऽ ओकर पहल जे है संवेदनशील जगह पर होइ छै। तऽ हमहूँ सब पूर्व अध्यक्षके काम है ओकरा गाइड करऽके है ने, हमसब जते सकबै ओकरा गाइड करबै। हम एतऽसँ पूर्व अध्यक्ष ओहि समयमे अध्यक्ष छलाह श्याम शाह, हम हुनका गाइड केलिए। सबसँ पहिले एम्बेसीके, अर्थ मंत्रालयके, उद्योग मंत्रालयके सारा कॉम्बिनेशन मिलाकऽ, एम्बेसीके कॉम्बिनेशन मिलाकऽ एतऽसँ पत्र पठबेलियै इंडियन गवर्नमेंटके। इंडियन गवर्नमेंट से सारा चीज देखियौ ओके भऽ गेलै। देखियौ कनिका कतहु माने अगर हमरा सबके मिस्टेक होइ छै तऽ कते दुविधा होइ छै। ई की लिख देलकै इंडियन गवर्नमेंट, की लिख देलकै कि जयनगर में जो भंसार है उसको बंद करके बंद कर देना है और सिरा वाला के चालू कर देलकै। सिरा वाला तऽ एजीटी छलै, खाली ओकरा बंद करऽ के नोटिफिकेशन कर देलकै। हमरा सबके जरूरी रहै तऽ हमरा सबके हम सब कहली कि तो जटी के खोल। ओकरा ई बुझायल कि एकेटा तऽ ये है ये है, तऽ ओ की कहलकै कि ओकरा नोटिफिकेशन कर देलकै सिरा वाला के। आब ओहिठाम के सिक्योरिटी जे है माले नहि आबऽ दे, फेर 1 साल ओहिमे लटकि गेलै। तऽ हमर कहके मतलब संवेदनशील रूपसँ अपनेके संस्थाके गरिमा अनुसार, संस्थाके कार्य अनुसार, अपनेके योग्यता अनुसार योग्य व्यक्तित्व रहतै तऽ सबके समेट के लऽ चलतै, सबके समझदारी से समन्वय कऽ के समानुपातिक हिसाब से एहिठामके जे भी समस्या है ओकरा संबोधन करऽके हिसाब से। देखियौ सहकार्य करऽ ला भी नेतृत्व वर्गके वो टेक्निक चाही, नहि तऽ सब कोइ सहकार्यो नहि कर सकै छै। तऽ तेहन व्यक्तित्वके खोजी हमरा सबके करऽके अवस्था छै। सामनेमे 3टा फिगर छथिन, है ने? और हरेक व्यापारीके ई बात बुझऽ पड़लै, हरेक उद्योगी व्यवसायीके ई बात बुझऽ पड़लै कि हमर मत के कते वैल्यू है, मत हमर कते महत्वपूर्ण है, है ने? ई बैलेट नहीं बुलेट है जे एहिठाम के आर्थिक क्षेत्र के उत्थान करतै। अहाँ जे मत देबऽ जा रहल छी ओकर भार के समझू। ई भार ओ नेतृत्व के लागि एकटा बुलेट के दिशा निर्माण करतै कि हमरा एते लोग माया कऽ के देलक, हमर जिम्मेवारी बढ़ल। अभी हम सब बहुत दिन से प्रयास कर रहल छलियै कि तेसरो मुल्क से आवे वाला कोई भी सामान वीरगंज के, हमर सबके नाका है वीरगंज, इम्हर विराटनगर, हम सब कहली कि नहीं हमरो सबके अब धनुषा जिला में तेहन तो स्थिति न है जी, थर्ड कंट्री से माल आबऽ सके, लेकिन काल्हि के दिन रेलवे से जब कार्गो सब अतै तऽ ओकरा लागि तऽ व्यवस्थापन करऽ पड़तै। हमसब कहली तत्काल अहाँ जलेसर भंसार कार्यालय के सारा मापदंड पुगल छै तै से ओकरा जे है थर्ड कंट्री के माल आबऽ के नाका खोल दियौ, खोल दियौ। ई 1-1.5 महीना में इहो खुलि जेतै। अच्छा, है ना? अभी तत्काल के लागि उद्योग के जते रॉ मटेरियल है ओहि नाका से अतै। ओहिसँ जनकपुरके अर्थ आर्थिक अवस्था बढ़तै। हँ, ओहिसँ की होतै कि मतलब अभी जे कॉस्टिंग अहाँके कॉस्टिंगके फरक पड़ै छै ने, केना जेनाकि अहाँ बीरगंजसँ लेली जनकपुर ओकर कॉस्टिंग, और अभी हमरा सबके देलक हल्दिया पोर्टके बदले विशाखापट्टनम पोर्ट है ने। विशाखापट्टनम पोर्टमे की छै कि ई सब मतलब अब टेक्निकल चीज सब छै कि अब हमसब एकदम बड़ा आसानी से कहि दै छी। ओहिठाम अहाँके कंटेनर बहुत सुविधापूर्ण उपलब्ध छै। अच्छा। है ने, दूरी छै लेकिन हल्दियामे कंटेनर नहि उपलब्ध छै, ओकरा लागि 10 दिन 20 दिन वेट करऽ पड़ै छै, डेमरेज चार्ज लगै छै, है ने। तऽ ओकरा लागि हल्दिया से हमरा सबके मुसरी घरारी होके जटी नाकामे आइ जे प्रवेश करतै, एहिमे है बर्दिवासमे जे काठमाण्डू जेतै, ओकर कॉस्टिंग एकर बीरगंज नाकाके कॉस्टिंग बहुतके फरक छै। जी। आ एहि क्रममे जे गाड़ी वगैरह सब एतै तऽ जनकपुरमे सेहो लोक खर्च बर्च हम एकरा की कहै छियै, बहुत किसिमके टूरिज्म अपना सब नहि कहै छी, हमसब खाली कहै छी धार्मिक पर्यटन, एडवेंचर पर्यटन। हम की कहै छी ट्रांसपोर्टेशन टूरिज्म भी होइ छै, है ने। अहाँके जे ओतऽ से एतऽ तक लिंक होतै जी, तऽ लोक पाने खेतै, चाय पीतै, दक्षिण अहाँके ट्रांसपोर्टेशन 500 गाड़ी अतै तऽ अहाँके आदमी मिलत ने, आदमी मिलतै तऽ ओ खर्च करतै, है ने। अहाँके आयके स्रोत बढ़त, अहाँके कॉस्टिंग कम होयत, अहाँ जे है बाजारमे कम प्रतिस्पर्धा कर सकब। दोसर की होइ छै कि विशाखापट्टनम साइडसँ अपनेके चाउर अबै छै, है ने। अभी अहाँके ट्रकसँ जे अबै छै चावल तऽ 17 रुपैआ किलो पड़ै छै जी, है ने। अगर वह चावल ट्रेन से अतै तो 3 रुपया किलो पड़त, एते के मार्जिन है जी। व्यापारी के सेहो फायदा हेतै, व्यापारी के सेहो फायदा, उपभोक्ता के सेहो फायदा होतै। तऽ एकरा लागी तऽ ई चाही ने प्रेजेंस अहाँके। तो उ व्यापारे संघ के चाही कि मेयर वगैरह सब सेहो चाही? नहीं नहीं, व्यापार संघ के जिम्मेवारी बड़का है एमे। अच्छा। मेयर तऽ बाद में बुझते है ना, मेयर के जिम्मेवारी नहीं, मेयर के बुझावे के हमरा के ई चीज है, हमरा एहिठाम के मुख्यमंत्री के बुझावे के ई चीज है, हमरा एहिठाम के अर्थ मंत्री के बुझावे के ई चीज है। उनका तो हमसब बतेबे ने की है कॉस्टिंग के फरक केना पड़ै छै। आइ रेलवे घाटा में छै, कहै छी ने अपना सब, अपना के अवस्था मालूम है, लेकिन जभिए ओहिमे कार्गो लगतै हाँ हाँ, तभिए ओ नाफा में चलि जेतै, ओहिमे तऽ पैसा एतै। ई बात तऽ उठा रहल खाली उद्योगे वाणी संघ, कलन दोसर कोई उठबै छै तऽ ओकरा मालूम है ने कि ई काम करबी तऽ फलना उद्योग नाफा में चलि जेतै। आइ 2 साल से जनकपुर उद्योग वाणिज्य संघ पर कार्य कर रहल है ने, बात उठा रहल है ने। अगर नेतृत्व सबल नहीं रहती तऽ केना उठैती? ताहि दुआरे सबल नेतृत्व चाही, तैसे सबल और संवेदनशील आ गंभीर नेतृत्व चाही जी। और भी समस्या बहुत छै। अच्छा, एकटा समस्या के विषय में बराबर चर्चा होइत रहै छै जे प्रहरी के दलाली करै छै व्यापारी नेता सब, ई की भेलै? प्रहरी के दलाली कथी होइ छै हमरा नहीं मालूम है, नहीं बुझलियै। एहिठाम एकटा विडम्बना की छै, कोनो काम लऽ के जाउ तऽ बड़ा आशावादी भऽ के कोई आदमी अबै छै अपना लग जे हमरा करवा दे। हाँ, तो अब अहाँ नहि करवा दियौ, ओहिमे 90% काम गलत रहै छै। अच्छा, ई बुझऽ वाला बात है, ओहिमे 90% काम गलत रहै छै, सही काम के लागि नहि आबऽ पड़ै छै। तऽ गलत काम करवाबे नेतृत्व के ओहि प्रेशर में रखबै तऽ ओकरा की है कि प्रहरी प्रशासन के चमचागिरी तऽ करऽ पड़तै जी जी, है ने। तऽ ओकरा कहै छै दलाली करै छै, दलाली न है, ई समन्वय है कि हमर कोनो भी औद्योगिक व्यवसायके कोनो पीड़ा नहि होय तकरा लागि हम समन्वय करै छी। प्रहरी पुलिस के साथे रहनाइ से दलाली नहि होइ छै, ओकरा समन्वय कहै छै। अहाँ हाँ ओहिमे अगर पैसाके लेनदेन करबै छी, पैसा दिअबै छी, पैसा दऽ कऽ काम करबबै छी तऽ ओ भेली दलाली। अहाँके माल पकड़बै छी, कहियो कहियो माल, ई समस्या धीरे धीरे न्यून भऽ रहल है। जेना कस्टम से कोनो माल कटि कऽ आयल, कोनो पुलिस पकड़ि लेलकै, एहिठाम तऽ आब बढ़ि गेलै, पहिले तऽ एस पी ऑफिस छलियै जी जी, है ने, आब डी I ji office भऽ गेलै, सशस्त्रोके भऽ गेलै, राष्ट्रीय सुरक्षाके भऽ गेलै, है ने। की कहै छै ई अहाँके हमर सबके ई बर्दिवासमे जे है अख्तियार, अख्तियार भऽ गेलै, राजस्व अनुसंधान भऽ गेलै, राष्ट्रीय सतर्कता केन्द्र राष्ट्रीय भेलै। सतर्कता केन्द्र भऽ गेलै। अहाँ पहिले एकटा मुँह छलैए जकरा लोक काज कारोबार करै छलै, कारोबारके भी स्थिति बदलि गेलै और समस्याके भी स्थिति बदलि गेलै। ई जते ऑफिस है ई समस्याके जड़ि है, ई व्यापारीके समस्या नहि बुझै छै। अहाँके मालूम है कि VCTS कऽ के जे कोनो माल अबै छै, व्हीकल कंसाइनमेंट ट्रैकिंग सिस्टम जे कहै छै, जे कंप्यूटर से देखैत रहै छै माल कतऽ जा रहल, ओकरा रास्तामे कतहु खोलऽके इजाजत नहि। जी जी। है ने? लेकिन ओ पुलिस बुझबे नहि करै छै। कहियो कहियो की होइ छै कि कंप्यूटर हैंग रहै छै, तऽ ओ एकटा नोटिफिकेशन निकालि दै छै कि हाल कंप्यूटर हैंग रहेकोले VCTS त्यसै गरेर लैजाने। आब ओ पुलिस मानबे नहि करै छै, ओकरा पकड़ि लै छै, भनसारमे बुझा दै छै। ई सब समस्या छै, तऽ एकरा लागि तऽ समन्वय करऽ पड़तै ने, ओकरा बुझाबऽ पड़तै। ओकरा दलाली नहि बुझा, ओकरा दलाली नहि कहै छै। दलाली भेलै जब अहाँ पैसाके कारोबार करबै, घूस खिएबै, तऽ ओकरा कहतै दलाली भेलै। तऽ ई व्यापारी नेता सब ई काज नहि करै छै, घूस वाला काज नहि करै छै आ नहि करऽ के चाही। अच्छा। अहाँ दोसर माध्यम से अहाँके कोनो अपन दोसर चीज है तऽ करू, नहि करू ओहिसे मतलब नहि, लेकिन उद्योग व्यवसायमे बहुत ओहि लए हम कहली ने पहिले कि हमर सबके शीशाके घर है। हम अहाँके एकटा घटना सुनबै छी। नारायण घाटमे एक बेर राजस्व अनुसंधान एकटा कपड़ाके दोकानमे छापा मारलकै। देखियौ, व्यापारी के आक्रोश एते भेलै, ओ छापा मार के जब गाड़ी जाइ छलै तऽ गाड़ी के व्यापारी आक्रोशमे जरा देलकै। साधारण घटना छै देखऽमे। जी। हम केंद्रीय सदस्य छलियै ओहि समय। ओ व्यापारी देखियौ अपना दोकानेमे छै, ओकरा दोकानेमे रखले छै। एहि गाड़ी जे जाइ छलै एकरा जरा देलकै। ओहि गाड़ीके राजस्व अनुसंधान ओहि मालिकके रोड पर ला देलकै अपनेके। ओकर सारा खाता सीज, सारा जमीन सीज, ओकर सबके आरो तू जरबेले। एहन काम तऽ भऽ सकै छै ने, कोइ करवा सकै छै ने। ताहिसँ हमरा सबके एहि सब चीजसँ सजग रहऽके है, संयमित रहऽके है ने। हमसब तऽ टैक्स पे छै ने, कहै छी करदाताके आदर करू, कतऽ आदर है? एकोटा तऽ कुर्सियो अहाँके राजस्व कार्यालयमे नहि लगा कऽ रखै छै। तऽ अहाँ पहिने एस पी अबै छै तऽ ओकरा माला ओढ़बै छियै जे अथीमे जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे, ओ सी डी ओ कतहुसँ आयल तऽ ओकरा अहाँ केली, तऽ स्वाभाविक छै अहाँ पहिने अपने जे ओकरा सबके जे छै से शरणम कऽ देबै तऽ ओ अहाँके तऽ समस्या हेबे करत। माला ओढ़ाबऽके मतलब ई थोड़ी कि हम शरणम करि रहल छी। अहाँ ओहि दिन आउ जाहि दिन हमसब C D O S P के माला ओढ़ाबै छी। तऽ दोसरके किया नहि करै छी? दोसरके केकरा, जे हमरा से सम्बन्धित रहतै ओकरा ने करबै। हम आंतरिक राजस्व कार्यालय करबै, भंसार कार्यालय करबै, सी डी ओ करबै, एस पी के करबै, जे हमरा से समन्वयकारी भूमिकामे है ओकरा ने करबै हम। अहाँ ओहि दिन आउ जाहि दिन हमसब ई करै छी, ओहि दिन हम हुनका सबके ब्रीफिंग करै छी हमसब कि एहिठामके सामाजिक अवस्था की है, व्यापारके अवस्था की, हमसब केना व्यापार करै छी, एहिमे अपने सबके जे दखल है ओ दखल नहि होबऽके चाही। हुनका सबके पहिले ब्रीफ करै छी हमसब। ओकरा अहाँ चमचागिरी जे कहै छी लोग, मतलब की कहै छी, विपक्षी, विपक्षी कहि लियौ चाहे जे कहि लियौ, जे कहै छी ने चमचागिरी करै छी, दलाली करै छी, नहि, ओकरा सकारात्मक रूपमे लेबाके चाही। प्रहरी प्रशासन से अहाँ अगर बढ़िआँ रिलेशन बना कऽ रखै छी, आंतरिक राज्य कार्यालय से बढ़िआँ रिलेशन बना कऽ, भंसार कार्यालय हमर सबके नंग मासुके सम्बन्ध है ने, तऽ ओकरा केना जे है अहाँ अनर्गल रूप से कहबै? ई तऽ भेलै मिथ्या प्रचार करै छी कि मतलब भेलै अनर्गल प्रचार कऽ के बेतुका बात सब करैके बात। मैंने व्यापारी के जे एकटा मूल समस्या छै तकरा डाइवर्ट करऽ के अपने के कहबै। व्यापारी के मूल समस्या के डाइवर्ट करके अपना आप पर केंद्रित करऽ के कि तऽ ओ केंद्रित नहि करू, विकेंद्रित करू। आइ के समस्या ई छै कि विकेंद्रित करऽ पड़लै। देखू अहाँ पहिले जते भंसार के ई सबके समस्या सुनै छलियै अब नहि सुन, धीरे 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 मिनिमाइज भऽ रहलै है ने, मिनिमाइज भऽ रहलै। कष्ट भंसारोके दरबंदी सब धीरे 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 गवर्नमेंटो ई बुझि रहल है कि दरबंदी कम नहि करबै तऽ भंसार से नहि, चोरी से अतै। हम कहै जे चोरी से अबै छै कोनो माल तऽ कतऽ से अबै छै? अहूँके मालूम है, हमरो मालूम है, व्यापारियोके मालूम है, जनतोके मालूम है। जी। अंतमे निर्मल जी, एकरा चूँकि अपने के राजनीति के चाणक्य कहल जाइ छै, खास कऽ एतऽ के क्लब वगैरह सबके नीक टीम एतै ताहिमे कते विश्वस्त छी? नहि, हम पूर्ण विश्वस्त छी। हमर अध्यक्ष मात्र कि पूरे टीम? पूरे टीम के लागि हम पूर्ण विश्वस्त छी। एहिठाम के उद्योगी व्यवसायी जे मतदाता छथिन पूर्ण सजग छथिन, सक्षम छथिन अपना नेतृत्व के चुनऽ के लागि, ताहिसँ अपन हरेक मत के ओ सब सदुपयोग करथिन, से हम ओहि बात पर पूर्ण रूप से विश्वस्त छी। आ पूर्ण सक्षम टीम अतै। ओहिमे हम पूर्ण रूपसँ विश्वस्त छी आ मतदातोके कहबै स्वविवेक प्रयोग कऽ कऽ सक्षम व्यक्तित्वके, चाहे जे हुए, सक्षम व्यक्तित्वके अहाँ सब मतदान कऽ कऽ अपना संस्थाके गरिमाके उच्च करू, एकरा संस्थाके गरिमाके बचाउ। ये संस्था बहुत ही ऊपर हाइट पर बैठल है, एकरा एकर जे इतिहास है ओकरा संरक्षण करू, संवर्धित करू। धीरे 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 ई काल्हिके दिन मध्य प्रदेशके सेंट्रल उद्योग वाणिज्य संघ भऽ जेतै है ने। आ बहुत जेना आब जेना नगर पालिका गाँव पालिका भऽ गेलै, स्वायत्त है, है ने, स्वायत्त जेना जेना भऽ गेलै तेना तेना हमसब कहलियै कि हरेक ठाम उद्योग वाणिज्य संघके स्थापना करू। ओ कोऑर्डिनेशन हो। आ ओ उद्योग वाणिज्य संघ हमसब की केलियै, हम कि विधानमे व्यवस्था ओकरा संगठित सदस्यता देलियै कि जेना क्षीरेश्वर नाथ उद्योग वाणिज्य संघ ओकरा संगठित सदस्यता एहिठामके, ओहिठामके व्यापारीके हम नहि देबी सदस्यता, ओहिठामके व्यापारी ओहिठाम सदस्यता लो, ओकरा सबल बनाओ जी, ओकर नेतृत्व हमरा साथे रहतै तऽ ई मध्य प्रदेशके पहिले जिला वाइज कोऑर्डिनेशन होती, फेर प्रदेश वाइज कोऑर्डिनेशन होती। कैला कि मध्य प्रदेशके मुख्यालय एहिठाम छै, डे टू डे मुख्यमंत्री से होय, अर्थमंत्री से होय जी। एहि टाइपके अपने काज सब अपने सब आगाँ बढ़ेलियै। एकटा आओर आरोप आयल छै जे निर्वाचन आयुक्त जे छै एतऽके जे करा रहल छै चुनाव, पूर्व अध्यक्ष शिवशंकर शाह हीरा जी कहलखिन जे हमरा सबके एकटा होइ छै, हम कहलियै जे एक बेर बैसार करू, पूर्व अध्यक्ष सब सङ्गे बैसार करू, सेहो बैसार तक करऽके ललित जी अपेक्षा नहि केलखिन हेँ। ओहि बातके जे छै से ओ गम्भीर आरोप लगेलखिन हेँ, ओहिपर की कहबै? अहाँ सब सङ्गे सेहो सर सलाह लेल? नहि नहि, हमरा सबके एक दिन बजेने छलखिन पूर्व अध्यक्ष जी सबके, सलाहकार जी सबके, लेकिन ओ मीटिंग होअ नहि सकलै। उपस्थिति कम छलै आ कुछ पानियो पड़ऽ लगलै, तकरा कारण उपस्थिति नहि होबऽ सकल। कि प्रयास ओ केलखिन कोऑर्डिनेशन करऽके, लेकिन ओ सफलता नहि भेटलै, हुनका प्रयास अधूरे रहि गेलै। फिर बादोमे कयल जा सकै छलै, लेकिन ओ बीच बीचमे अप टू डेट करबै छथिन, है ने। कोनो बात हमसब पूछै छी तऽ अप टू डेट करबै छथिन। हमरो सबके कोनो बात समन्वयमे कोनो अभाव, समन्वयमे तते अभावके अथी नहि छै, कैलाकि ओहो पूर्व अध्यक्ष छथिन, उनको उनको सब बुझले छै, है ने। आओर कोनो तेहन रहै छै तऽ हमसब सब पूर्व अध्यक्ष हुनका सहयोग करै लए तैयार छी, ओहिमे कोनो अथी नहि छै। आ ई बारम्बार एकटा बात आरो अबै छै कि एना पर साल बोलू, हम कहि देबऽ चाहै छी कि पर साल बोलू मतगणनामे धाँधली भेलै, फलना भेलै, चिलना भेलै, तऽ जाहि चीजके अदालते निष्कर्ष कऽ देने छै, निष्कर्ष कऽ देने छै, ओकरा विवादके विषय नहि बनाइ, है ने। आओर आबऽवला समयमे भी निष्पक्ष चुनाव होतै, होबऽके चाही, ताहि पक्षमे हम छी, हम रहब, लेकिन सबल नेतृत्व आबऽके चाही। फेरसँ मतदाताके अपील करब कि सबल नेतृत्वके छनौट करू। हमरा से जे होवऽवला होतै, जे सहयोग हम करऽ सकबै, हम जरूर करबै। नया नेतृत्व के कि नया नेतृत्व आनऽ के वाला के? नया नेतृत्व आनू मे, आ नया नेतृत्व के जे उनका सहयोग चाही, उनका अपन कार्यकाल निर्वाह करऽ मे उनमे जरूर सहयोग करबै। हमर जे जते बुद्धि विवेक है, है ने, चाणक्य तऽ नहि छी, लेकिन हमहूँ सब अही व्यापारीके बीचके छी, आ भाई अब लोक सब एते मर्यादा देने छथिन तऽ मर्यादाके हम विशेष ख्याल राखि कऽ काज करबै। धन्यवाद, अपने बजैली, कुछ बात रखऽके मौका देली, बहुत बहुत धन्यवाद जी। आ ई छलथि है निर्मल कुमार चौधरी जी, जे हमसब शुरुएमे परिचयमे कहि देलहुँ जे पूर्व अध्यक्ष तऽ छथिए, सङ्गे सङ्गे हिनका एहि चुनावके एतऽ जे चुनाव सब होइ छै ताहिमे चाणक्य कहल जाइ छै। आ बहुत मेहनतके सङ्ग ओ लागल रहै छथिन। युवा क्लब सबके सेहो चुनाव रहै छै, कतहु निर्वाचन आयुक्तके रूपमे, कहियो कोनो रूपमे बहुत सक्रिय रहै छथिन। अपन काम धाम छोड़िकऽ भरि दिन लागऽवला व्यक्तित्वमे सेहो ई रहै छथिन। तऽ हिनकर योगदानके समाज कोनो ने कोनो रूपसँ मूल्याङ्कन करबे करै छै। आ एतेक कहैत मॉडल खबरसँ, मॉडल संवादसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।